घर चल, चल घर। कथी है? नहीं जाएब हम घर। हाँ हाँ, नैहरा में बाप वाला थैली धाल हो जब दुइया दिन पर दौड़ दौड़ के जाइ छी नैहरा। हैं, कथी हो नैहरा में गे? कथी हो नैहरा में? हमरा माय के मन खराब ये, ओ। हमरा फोन कैलक ना। हाँ हाँ हाँ, दुइया दिन पर तोरा अरे बाप रे बाप रे बाप रे, माय के मन खराब हो, दुइया दिन पर तोरा माय के मन खराब हो, देन हाथ हम तोड़ देबो। चल चुपचाप घर। बाप रे बाप, दोसर के देखै छियै बहू सबके जहिया से बियाह भेलै हन तऽ नैहरा जाके नाम नहि लै छियै, हमेशा ससुरा में रहै छै। बेटी टाटी जते ससुरा में बसै है तते नीक रहै, आ ई खाली घड़ी घड़ी नैहरा जा, घड़ी घड़ी नैहरा जा। हाँ, एना करै छी अहाँ जेना कि हमर माय बाप बेच लेलक अहाँके हाथे जे लहिरा हम नहि जाइए। अरे नैहरा जेला किया नहि मना करबै हम, किया मना करबै, लेकिन ओकर समय होइ छै ने, कोनो इमरजेंसी भऽ गेल, बियाह भेल, शादी भेल, मरनी हरनी भेल, ओहिमे लोक जाइ छै नैहरा। हैं? हमरा जाय दू, हम 2 दिन में चलि आयब। जा जा, जाके देख, जाके देखो, जाके देखो। नैहरा का भूत नहीं, नैहरा का भूत, नैहरा का भूत हम तोरा छोड़ा देबो, छोड़ा देबो तोरा नैहरा के भूत। चल चुप चल। अरे बाप रे बाप, दोसर मर्दावा लागी, दोसर के मौगी सब देखै छियै भागै छै, 6 6 महीना नैहरा में रहै छै आ घर जमैया बसल रहै छै, तऽ उहे बुझै छी जे हमहूँ घर जमैया बसू, हम दोसर मर्दावा नहीं लागी। करी फूट जाइतो। हाँ। बाजार गिर जाइतो। हाँ, तऽ हमरा बाजार गिरतै तोरा नीक नहि दोसर से कऽ लिहे, दोसर से कऽ लिहे, दोसर से कऽ लिहे, हमरा बाजार गिरतै कोरी फुटतै तऽ। बाप रे बाप, लोक सब हमरा दूसै हंसे आ कहै मंगला केहन तोहर बहू हो, हैं? नैहरा में यार भत्ता रखलो, खाली नैहरे जाला मारि कर, खाली नैहरे जाला मारि करे, चले ने दे हमरा गांव घर के लोक सब। हाँ, ओहिना ओहिना मौगी मर्दाबा के हमरा देखाय पड़ै छै, अंगोरा पड़ै छै। तेहन कर्मे तेहन करै छी, चाइले तेहन चलै छी। किया नहि जेबै? बियाह भऽ गेलै तऽ केओ माय बाप के छोड़ि दियै? अरे कहाँ कहै छौ माय बाप के छोड़ि दी, सबके तू धेने रह, लेकिन ससुरा में जते दिन रहबी तते नीक रह। अपन राजपाट बुढ़ रहल है, बिलट रहल है, अपन राजपाट छोड़ि कऽ नैहरा में जेबी भाई बाप कथी करे? चल जल्दी। आब केना के लोग अपना परिवार के रखते आइ काल्हि के? की बाजैत जाइ छै? कथी बाजब, गाम घर में जे भऽ रहल छै जे देखै छियै। हैं? की हमरा देखै छियै? कथी देखै छियै? एकटा बात हमरा कह, तोहूँ बियाह केलह, हमहूँ बियाह केलहुँ। हाँ। हैं? हमरा सबके उमर कटि गेल, 6 महीना, 1 साल, 2 साल, 3-3 साल पर कोनो काज होइ छलैए, तखन हमसब जे छै से सासुर जाइ छलियै आ तो नैहर जाइ छलहक। लेकिन आब काल्हिके जनानी सब जे छै ने बसऽ चाहिते नहि छै, नहि चाहै छै जे हम बसी। हमेशा बियाह तऽ माय बाप कऽ दै छै, लेकिन मोन लटकल रहै छै नैहरे पर। फुलकल उठै छै, बैग उठेतै, लऽ कऽ चलि जेतै, हमरा नैहर जाइके अछि, मायके मोन खराब अइ, बापके मोन खराब होइए, हँ फलाँके सुनवाइ होइ छै। आब कह एनामे घर परिवार चलतै भौजी? एकटा बात कहब घंटी बा, नाजा धाजा कनिया छै, ककरा ने माय बाप पर सुरता रहै छै, भाय भौजाइ पर, हैं, जे हम देखै लए जायब, मन औतायल रहै छै, तऽ कनिया जेतै ने माय बापके भाय भौजाइके देखै लए? नहि ककर जेतै। गप करै छहक? ककर ककर गप करै छी? हम बुझि गेलियै। ई कोनो बात छियै? हैं? हम लव धव कनिया छै, मन उगता जाइ छै। बुझि गेलियै, बुझि नैहरा में गेलियै। सुरता माय बाप सब करै मंगल छै। दिया गप केलहक ने? हाँ। हँ, तऽ हमहूँ सएह गप कहलियै, मंगले दिया। हैं, क बैग नेने आ भागल चलि जाइ छलैए, हैं, पकड़ि लेलकै आ खूब नीक जकाँ धूम धुमबैत बस स्टैंडसँ लऽ कऽ चलि एलै। ओ छोड़ा के नहि मारना चाही। नैहरे जाइ छलै तऽ माय बापके ने देखै लए जाइ छलै, कतहु भागल तऽ नहि ने जाइ छलै जे ओहि कनिआँके जे धूसलकै, लोक देखने हेतै, की कहने हेतै। अरे माय बाप लग जाइ छलै, आओर कतऽ जाइ छलै? अन्तऽ जाइ छलै। से तऽ गड़बड़ केलकै। केलकै की ने? बड्ड गड़बड़। लोक सभामे जे धूसलकै हाँ। अनका बेटीके, हाँ। नहि मारना ना, चाही। ना, अरे ना। माइए बाप लए भाय भौजाइ लए जाइ छलै, बाहर तऽ नहि कतहु भागल जाइ छलै, तऽ ओकरो सोचना चाही ने। हमरा जे मंगल भेटतै ने तऽ कहबै बौआ रे, मारही पीटही नहि, आ ओकरा जे छै ने ओहिठाम छोड़ि दे, दोसर बियाह कऽ ले। सुनू तऽ, काल्हि हमरे अहाँके बेटी जेतै तऽ नहि कहतै माय बापके देखै लए जेबै? हट। कहलकै जे देखै लए जेतै। है, कोनो चीजके तरीका होइ छै ने। तरीका है, होइ बिना छै। तरीके मंगला कोनो धिया पागल पुता छै, अखनी नहि बुझै छै। धिया- एलै लव धव, माय बाप पर सुरता रहै छै, काने बाप रे बा, धिया पुता छै, जाइ छै माय धिया बाप, पुता माय बाप सिखेलक बल भरो। धिया पुता छलै तऽ बियाह कऽ देलकै माय बाप, तऽ की भए गेलै? बूढ़ भए सबटा गेल देख छै। भौजी, ई माय बाप के बहसायल छै। बहसायल माय बाप छै। कहतै ने बौआ गे, शादी बियाह के बाद हर जनानी के, हाँ, सासुर घर दुआर होइ छै, एना जे एबही तऽ बात व्यवस्था खराब भऽ जेतौ। खूब बात बजै छै, धिया पुता छै मर हे, तोरा सन सन जनानी, तोरा सन सन लहरा जनानी नहि जे छै जेतै, ने, ममहर नहि जेतै, पूरा बबहर नहि जेतै। पूरा गाम के जनानी के बर्बाद कऽ देतै। बर्बाद बर्बाद तऽ अहाँ सोचै हम लै छलियै, हमर कनिया एना जैते तऽ मारि लाठी से टांग हाथ देखो तोड़ि ग देतै। मारो बड़ एकरा बेजा भए गेलै। अरे धी कनिया बहुरिया गेलै नहिरा गेलै तऽ की भए गेलै? चल नहिरा जाइ है, नहिरा गे नहिरा वाली आय, घड़ी घड़ी नहिरा। एकटा डंटा तोड़ देलियौ, दोसर डंटा तोड़ देबो, दोसर डंटा तोड़ देबो, दोसर डंटा तोड़ देबो, देह पर पूरा हड्डी गुड्डी तोड़ देबो हम तोरा। रख बैग अंदर, अंदर बैग रख। नहिरा जाइ है नहिरा, बाप रे बाप। आँय, आर लोग के नहिरा नहीं छै? देखी तोरा अगल बगल में कते महिला सब छै, हर हर के नहिरा छै, तऽ कहाँ जाइ छै सब? दुइये दिन पर कहाँ जाइ छै नहिरा? अब लोग नहीं जाइ छै तऽ हमे की करिए? हमर माय फोन करैत रहै छै तब हाँ हाँ, तऽ किया नहि कहै छी माय के जे मोटा मोटा उठा के चाउर गहूम दालि चाउर सब कुछ देतौ, आलू प्याज सब देतौ? हैं? देलक नहि बियाह में, देलक सब कुछ नहि। देबे केलक बाप। ये बियाह में तऽ सबके सब दै है, राजा से रंग तऽ बेटी जमा के दै है, तऽ कथी? बेटी हैं? जमा के दै। बियाह के बाद देतौ तब ना, धिया पुता के देखतौ, पतपाल करतौ तब ना। अहाँके नहि यऽ रोग सतिया की जे अहाँके धिया पुता के हमर हाँ माय देतौ? हमरा रोग छै ताहि दुआरे तोरा कहै छियौ तू एते रह बस, एते यहाँ से तोरा कतौ नहि हिले के छौ। हम तऽ जइबे करबै। जाके देखा ने, जाके देखा, बाप रे बाप रे बाप रे बाप रे, तोड़ देबो हम, टांगनी तोड़ देबो। जाके देखा, जाके देखा, देखा जाके। बाप रे बाप। मार रे सरा दुआ। हाँ। खाय ला नहीं एहन करबो। तोहर चाइले लक्षण हो, एहन छियै हम मारि खाय वाला। कहे हर हे हर केना रहै छी तऽ लाइट जूता खाइ छी, मर जाय से रहै छी, तें दुआरे मर जाय से तू लाइट जूता खुआ रह। मार। लेकिन देखैत रह जे नहीं मारली हन तै हम घर में पेटकुनिया लाइ देबो, लेकिन खाय ला नहीं करबो। ए घर में पेट कुछो नहीं वैसे करबो। हमरा कथी के डर होते? हमरा कथी के डर है? आँय? किया ना अपने कार मर्द छियै, चौक चौराहा पर जेबै, होटल में खेबै, पेट ठोकबै, भऽ गेलै, बात तू खत्म। सब पर खाबी त हम को अपना ले खा लेबै, तोरा अपना पेट ला में घा खेबै। को देबो देखे। भले खो घर में, जे चीज के जरूरी पड़तै से हमरा कह, हम घर में आनि के देबो, लेकिन नहिरा जाय के नाम। तोरा हमरा माय के त कंगोरा पड़ै छौ, हमरा लैहर के नाम पर का बजर गिर जाइ छौ गे तोरा। तोहर माय कथी छौ? कथी छौ? कथी छौ तोहर माय? लोक लैहर नहीं जाइते, बियाह भऽ जाइ छै कथी बेटी के नैहर जाइत जाइ छै रहै। कोनो इमरजेंसी भेल, कोनो काज भेल, कोनो एहन कोनो दुर्घटना घटना भऽ गेल तब लोक जाइ छै नैहर, आँय? या 6 महीना साल भरि पर एक बेर के दुइये दिन पर दौड़ दौड़ के दौड़ दौड़ के। 2 दिन पर जेबै ने, हमर माय पूछै छै तब ने जाइ छै, हाँ, तऽ दोसर जो के ना, पूछबे नहि करै जो छै, ना, कतऽ जैतै? जो ना, जो ना, जो देखी कतऽ से बुझबै? अपन माय बाप मरि गेलौ तऽ सौरभ की जाने गेली माय हाँ हाँ बाप के? कैला नहि कैला हमर नहि। माय बाप मरि गेलै तऽ देखै छी तोरा कोनो चीज के कमी दै छियौ? कमी आँय? दै छियौ। जो बैग उठा जो घर में। देखत रहन कते दिन तू पकड़ के रखै छी हमरा। हम तऽ पकड़ जेबे कऽ। करबै। तारे बा केहन जमाना आबि गेलै, देखो तऽ एना कऽ मौगी भेल। हँ की भेल कनिया? कतऽ जाइ छ बाजैत बाजैत भने भने? कतऽ जेबै? जाइ छियै घरे कनी, कतऽ जेबै? कथी भन भनाइ छ? कथी भन भनेबै? मंगला के कनिया नहि भागल जाइ छै? मंगला दुइये के दिन पर कनिया भागि भागि के नहिरा जाइ छै। अरे बाप रे बाप, तऽ नहिरे ने जाइ छलै? हँ, कतौ अन्तः तऽ नहि भागल जाइ छलै। ई कोन एहन भारी बात भए गेलै? तोरा आरके की सोचै छौ? भारी बात नहि भेलै, जखन घरवाला विदागरी करतै तब ने जेतै कि उठ खड़ा होता नहिरा के रास्ता धो लेतै? ई कोनो अरे बात भेलै? कनिया बहुरिया छियै, कहे बाप बेमार हेतै, ओकर माय बेमार हेतै कि भाइये भौजाइ बेमार हेतै सब तऽ दिना नहिरा बेमार नहि हेतै। जेतै? लग सब सब कनिया के मन उगता जाइ छै। 6 महीना साल भर पर लोक नहिरा जाइ छै। 6 महीना आ कि साल सब भरि दिना पर कतौ जाइ दुइये छै। दिन पर नहिरा जायब, नहिरा जायब, ई भागि कोनो बात गेलै, भेलै? भागि गेलै, कतऽ अंता भागि गेलै, अपना नहिरा जाइ छलै माय बाप लग। हाँ, चुप। अहाँके तऽ चुपो खाली करै एतना छै। रहै एखन जे घरे घरे ककरा कथी होइ छै जे ओकरा सपोर्ट मे रहै छी अहाँ लग। सपोर्ट मे सपोर्ट करत रहै छियै एखन, बुझाइ छै अपना कोनो बसलियै ससुरारि मे। नहि, हम की ससुरा बसल छै? हम नहिरा नहि जाइए। हाँ, नहिरा जाइ छै तऽ लोक सब दिन दौड़ै एकटा छै। बात कहत, एना के टटाल गप नहि भऽ जाय। माय बाप के देखै लए नहि जेतै? नहिरा नहि जेतै? ममहर नहि जेतै? बपहर नहि जेतै? तऽ केकरा ने नहि हर छै? केकरा हमरा सबके ने नहि छै नहि ने, तऽ हर हम छै। सब कहाँ उठ खड़ा छै आ भागि ताहि लए जेतै मारै लए, गरियाबै लए, तऽ पीटै लए, मारतै कतौ तऽ भागल जाइ छलै? ओकरा पूजा कऽ कऽ घरमे रखतै जे से कतौ से ने करतै, नहि सास नहि ससुर छै तऽ ओ चलि जाइ जाइ 2 दिन पर। अरे मन औता जाइ छै। खाना पीना के देतै ओकर खाय लए? बापे हेतै हरदम बेमार पड़ैत हेतै कि माइए बेमार पड़े? माय बाप जे पोसलकै पाललकै आ किछो हेतै फोन करतै, बेटी नहि जेतै माय बापके देखै लए? की मोन भेलै केना जनमाके? औता गेलै? मोन केना? 6 महीना पर लोक जाइ छै से तऽ मोन औतेबे ने करै छै। साल भरि 2 साल पर लोक जाइ छै तब औताइ छै। साल ओकरा दूटा ने चारिटा, एकटा बेटी छै, ओहो दुलारू छै माय बाप के, बाप रे, हरदम माय बाप के सुरता से रहै छै। दुलारू छलै तऽ घरे पर रखती तऽ कैला कुमारे नहि लख रखै? मारे कैला बियाह कऽ राखै देलकै? छै। एहन बात तोही छै या बजै छै? तऽ हमही बजै छी। अंत बाहर दुलारू भागल छै जाइ तऽ छलै, ओकरा घरेमे राखी मारऽ लगै छै, कुमारे। चटियाबऽ लगै छै आ भरि गाम बजै छै। जाइ छलै अपना माय बाप लग, नहिरा जाइ छलै, ई कोनो बात बच्चा छै? सब अपना घर में सब सैते छै बाल बच्चा से लऽ कऽ फैमिली तक। नहरा जेतै तऽ मारऽ लग ना ओकरा अथी धूप अगरबत्ती देखबै पर देखै देती। तऽ अहाँ ओकर नहिरा। बराती नहि छी कन कथी भऽ गेलै अहाँके? आ कल ओकर मामे बेमार पड़ि जाय, कहतै इएह हमर भगिनी छै, पोसना पालने छै, नहि जेतै दौड़ कऽ देखै लए? अहाँ जेबै साथे? कल ओकर मौसिए बोलेतै तऽ नहि जेतै? मौसी छै हॉस्पिटलमे तऽ नहि जेतै देखै लए? ई कोनो बात छै? छै जे एक रत्तीके आ बात बाजै छै दू रत्तीके, पाकल पड़ुर भुटिया बजर भुटिया। आब गामके व्यवस्था नीक नहि रहलै ककरो, नीक कहियौ? हँ। की काका, की हाल समाचार? नीके छै बौआ। अरे बड़ी दिनसँ तकै छलियौ हे। हमरा? हँ। की हमरा से कोनो काज? अरे काज कथी, इएह तोरे कनियाँवला बात सौँसे गाममे जे छै ने, हँ, फदगत फदगत होइत रहै छौ। धूर, की कहै छ कनिया, से तऽ हमहूँ परेशान छी, माथा खराब कऽ देने है। घड़ी घड़ी खाली कतऽ नहिरा जायब, घड़ी घड़ी खाली नहिरा, बेग उठेता चलि जेतै नहिरा दुइए दिन पर। ताहि लए बड्ड मारि मारली हँ, रास्ता से घुमा के लेली हँ चौक पर से। गाँव घरके लोक सब तमाशा देखै छलै, तैयो खूब दूटा डंटा पीठ पर तोड़ि देलियै हँ। अरे बौआ, एकटा बात कहियौ, तमसेबे नहि बौआ तखन कहबौ। नहि तमसेबे किया? कहीं तोरा कनियाँके कोनो नैहरमे मरद संगे, कोनो मरद संगे चक्कर तऽ नहि है छौ? बता भगल तू? नहि, हँ? देखी देखी। पगला गेल हँ तू? देखी, कुछो से देखी, कुछो या- बजता या- बूढ़ या- भेल जाइ छै, सठिया जाइ छै एखन तू। नहि नहि हैं? बौआ, हमर गप सुन। गप सुने? अरे ओकर माय फोन करै छै, ओकर भौजाइ फोन करै छै दौड़ दौड़ के आबै ला, भेंट मुलाकात करै ला, तब जाइ छै। माय फोन कर? हँ। देख, एकटा माय होइ छै जे घर बसबै छै। एना जे भगतै बौआ तऽ लोग तऽ सएह ने सोचतौ। तऽ से बात तू कह ना, सोचे वाला तऽ दुनिया के कुछो सोच लै छै, लेकिन एहन कोनो बात नहि छै। गाममे फदगद होइ छै बाउ रे, कहै छै कोनो मर्दबा संगे फसल हेतै। जे हम तऽ अपना जानि कऽ की कहियौ, ओ नहि छौ रूप सुनरि दसनी बुढ़िया? हँ। ओ तऽ नाम के रूप सुनर, ओकर चालि है छुछुनर करिया बुढ़िया के। हमरा एक दिन भेंट भऽ गेलौ, तोरे चर्चा तऽ हम कहलियै, हमरा एकटा चीज बताबू, कोनो जे जनानी होइ छै आ फल सब उठतै आ चलि जेतै दुइए दिन पर, चारिए दिन पर, पाँचे दिन पर, एकटाके कनिआँके होइ छै जे घरमे रहल, घरके टेबलक, बियाहके बाद जे हइ से नैहर ओकर घर नहि होइ छै। सासुरे सब कुछ होइ छै। आँय, से एते बुझा कऽ कहलियै, कहें हमरे पर जे हइ से उनटि गेलै, फाड़ि भऽ गेलै। अरे उहे सब ओकरा सिखेने पढ़ेने है। ई बुढ़िया सी नंबर के दोगली कुटनी छै, एकरा सबके आरो कोनो काम धाम नहि छै, दोसर के बेटी पुतोह के, दोसर के बहू के चढ़ाबैत रहै छै। बौआ, आँय? अपन राज पर तू तऽ जनै छ, खेती पथारी अकेले हम करै छियै सबटा, ओनाहिते रहै छै पड़ल। आँय, हम शादी कथी लए केलियै? जे कनिया घर में रहतै तऽ हम अपन खेती पथारी करब, माल जाल देखब, बकरी छकरी के बौआ, देखब। हँ, हँ। आ से बुझाय कोइ बाते नहि मानै छै, हाय लए खाली नहीं राजा, खाली नहीं राजा, एना थोड़ी होइ छै। आब ठीक छौ ने? मारलियै पिटलियै तऽ ठीक छै, घरमे छै। हँ, तऽ अहिना दू चारि दिन पर जे छै ने, हँ, दबाइ कऽ देल करही। उहे यहाँ करबे हम करबै। जर जनानीके इएह हेबाक चाही। अच्छा ठीक छै काका। कहऽके मतलब छै जे कि तू आइ ढील दऽ देबही ने तऽ तोरा कनियाँके देखै देखै हमरो पुतोहु ने कहतै। करबे आँय? करतै। ओहि छौड़ाके कहतै, ओकर कहतै, ओकर कहतै, तऽ आइ काल्हि के जमाना तेहन छै ने जे नीक बात आ नीक विचार कोइ नहि करता, नीक चीज सीखे के कोइ नहि कोशिश करता, आ गलत चीज जे रहता सबसे पहिले दिमाग में अटैक कऽ लै अच्छा छै। जो जो। ठीक छै, जो चलै जो छियै हम। जो। देखी ने मायके, नहि आबऽ देलको, पता नहि। कहै छै कि जे सौंसे गाँवके लोक ने हमरा हँसैए दूसैए, कहैए कि 2 दिन पर तोहर बहू कतऽ जाइ छौ। ऊपरसँ गन्दा गन्दा गाइरो दै छलहुँ हमरा। हँ, बड्ड मारि मारलक माय गे। रास्तामे जाइ छलियै तऽ घुरा कऽ लऽ अयला, बड्ड मारि मारलक। जा, कथी लए कानै छै कनिया? ठीक छै, राख, बादमे बतिया छी, कोइ एलै हन। की भेलै जे कानै छै? कानब नहि तऽ की करी, हँसी आइ कहू दीदी जे के नहि जाइ छै अपना लैहर ससुराल, के नहि करै छै? हमर माय असगरुआ छै, हमर बहिन दिल्लीमे रहै छै अपना सिया संगे, एगो हम एतऽ बचि गेलियै। हमरा मायके मोन खराब छै, कखनो कुछो होइ छै, दमा होइ छै, कखनो बुढ़ियाके चिनिया बेमारी बढ़ि जाइ छै, कखनो कुछो होइ छै। हमर माय फोन कऽ के कहैत रहै छै, दाइ आ ने, 2 दिन रहिहे तऽ चलि जइहे, आ ने। आ से आइ जे हम जाइ छली तऽ मर्दवा बड्ड मारि मारलक हन। मेल से कैला ने जाइ छी जे ओना भागै छी तऽ मार खाइ छियै? आँय? मेल से की जाइए कहू? आ ओना के समझा बुझा के छी जे 2 दिन अहाँ कऽ के धऽ के खा लेब, हम मायके देख कऽ चलि आयब। आ एगो कहै छै, 2 दिन पर छै की ने। लए जेबही, 2 दिन पर की लए जेबही? अहें कहू, माय बाप बचपन से बेटी के पोसि पालि के एते खर्चा पानी दऽ के बियाह करै छै, आ से माय बाप जे मुसीबत में रहतै तऽ लोक नहि जैतै? ओ तऽ बुझलियै हम, सबके मुसीबत पर छै तऽ एक दिन तऽ देखै छै, लेकिन घर वाला असगरवा छै तऽ एते दौड़ दौड़ के जेना जरूरी छै? 6 महीना साल भर पर लोक नैहरा जाइ छै। हँ, आ पूछै नहीं की भेलै? आगे नहीं पूछै त किया जेबै लइहर हमरा तऽ बाप पूछै रे त जाइ बाप। छी रस्सी जरि जाइ है लेकिन ऐठन नहि जाइ है हैं हां किया जाइ तो किया लड़ जेतै जा अहाँ दुनू सब लड़ू बाहर हां लड़ब नहीं त की लड़ब नहीं त की कथी ओकरा आँय? तू कहै छली कथी कथी कहै छली तू ओकरा हम कथी कहबै उ मौगी आबि के हमरा कहै छै कि ए, ठीक है त कहे किया जेबै लइहर हाँ तो सही त कहे कथी कही तू नैहर में जाकर जेबै नैहर में कथी धर नैहर में नैहर वाली तो नैहर में तोरा कथी धर नैहर में तोरा कथी धर कथी धर कथी धर नैहर नैहर में कथी धर घरे घर जे नैहर भाग छी कथी धर बाबा थैली हैं मिर्गी उठल सर सरा धुआ मेरे कपार फाड़ देबो तोरा मारि देबो हम नहीं त चार लक्षण सुधार ले नैहरा के नाम बिसरि जो के बुझली मर जेबो त लहरा के नाम नहीं बिसरबू हाँ त हे हर थर छेबै छा मार खो पर न हमरो डेंगाबे में ठीक लगै है बढ़िया है जे रुइया के धुनै छै ने दिन रात जते पीटै छै तते एकदम प्लेन से बैठे छै ना तो मार धुन देबो बजर पर हुआ लेकिन लहर जब तब अइबो न तोरा ए लगे नैहर जेबै त तोरा जाय देबो तब ना हैं जाय आ जब ही त फेर दोबारा लेबो नहि करबो हमरा रहिया किया भाई नहि बाप के देरी नहीं अइबे पता नहीं करबो हाँ। अइबो नहि करबो हरा संग कोई दोसर के देखै छी देखै छी बिटिया के देखली एक रति को नहीं गो के है सिया के छोड़ के कहियो जाय है नैहरा के कहियो नाम नहीं लै छै हमेशा सियाई त रहै छै चिपकल आके कहै छी प्रेम से जे दो आबू त नहीं दो आबी प्रेम से कथी ओकरा से सीखी बुझि लीही हैं भले भूठ है लेकिन गोटी गोटी में बुझि है का देखै छी दुनू प्राणी में कते प्रेम रहै छै नहिते हम चाहै छी कि दुनू प्राणी पर हमरा छोड़ के तू नहीं जो नैहरा बुझली ना सुख दुख दुनू प्राणी साथ में बितेबै ना आ निभेबै ना आ नैहरामे कथी छै बेर बेर गाँवो घरके लोक सब नैहराके की कहैत होतै देखी फलामाके बेटीके ससुरमे नहि बास होइ छै खाली नैहरा दौड़ दौड़ के आबै छै आँय? तऽ अहाँ किया नहि हमरा गाड़ी पर बैठा के पाछू में जाइत रहै से बात नहि छै जहिया कोनो चीज होतै ने शादी होतै बियाह होतै मरनी होतै हनी होतै तहिया अहाँके हम बैसा के अपना साथे लऽ चलब आ दुनू प्राणी जेबै घुमि के चलि एबै आ घड़ी घड़ी जेबै तऽ उठल्लो भऽ जेतै ने कोइ इज्जत नहि करत नैहरामे तऽ हम शौक से थोड़ी जाइ छियै हमरा माय के मोन खराब रहै तऽ छै मन खराब है ने तऽ एक बेर जाके हॉस्पिटल में भर्ती करा देबै रोज जल्दी देबै जाके देख लेबै कहियो कताल सप्ताह में एक दू बेर आँय ई घड़ी घड़ी जेतै कते मारि मारलो ने हमरा अच्छा ठीक है मान लिअ तऽ कोई बात दवाई नहीं आनि दिअ। कोई बात नहीं गरम पानी कऽ कऽ बढ़िया से कपड़ा भिजा कऽ सूती कपड़ा सेक दै छी आ मोह लगा देब लेकिन आइ भानस है के करऽ पड़त चल ना सब कुछ करबै चल लेकिन नैहरा नहीं जाय देबै।